आउ शुरू करै छी विदेह तिरहोत्य भूमि तिरहुत आ मिथिला नामसँ प्रसिद्ध ई मिथिला राज्यके इतिहास। कच्छके रणसँ एकटा गुरु आ एकटा शिष्य, गुरुके नाम गौतम रहुगण आ शिष्य माधव विदेघ कच्छके रणसँ प्रस्थान केलखिन एकटा एहन जगहके खोजमे जे स्वर्गसँ सुन्दर रहो आ जकर जमीन एतेक उपजाऊ रहो जे अकालके कोनो संभावना तक नहि। अपन यात्रामे विदेघ आ हुनकर गुरु सबसँ पहिने इलाहाबाद पहुँचल। इलाहाबादसँ बनारसी गेला। बनारसी के लग में रहल सदानीरा नदी के वही पार वही समय तक क्यों नहीं गेल छला। सदानीरा नदी के नाम अखन गंडकी नदी है, जे नेपाल से ओरिजिनेट होइत इंडिया के बिहार में प्रवेश करे। बस यही गंडकी नदी पार क क माधव विदेघ एलखिन आ ई सुंदर धाम के नाम पड़ल विदेह राज्य। कोनो नीक काज एते सरलतासँ नहि होइ छै, एहोमे बाधा एलै। ई नदी पार करऽसँ पहिने बनारसके लोकसभ हिनका रोकने छलखिन, ई कहि कऽ जे नदीके ओहि साइड जे केओ जेतै से विलुप्त भऽ जेतै, से मरि जेतै, इंग्लिशमे डीजेनरेट भऽ जेतै। ई बात सब कहऽ के पाछा बनारसके लोक सबके एकटा मानसिकता छलै ताकि दोसर कोनो कम्युनिटी एतऽ बसोबास नहि कऽ सको। माधव विदेह बनारसी लोक सबके चाल बुझि लेलखिन आ नदी पार कऽ कऽ विदेह राज्य तऽ खोजि लेलखिन, लेकिन समस्या तऽ तबो एलै। लोक सबके केना समझाल जाय जे नदी के ओहि पार के जगह हुनका सब ला ठीक छै, क्यों नहीं मरते विदेह राज्य में गेला सँ। बनारसी लोक सब जे हल्ला फैला देने छलखिन जे नदी के ओहि पार जाइते आदमी विलुप्त भऽ जेतै, प्रकृति में टूटि कऽ मिल जेतै, ई हल्ला के बंद केना कयल जाय। राजा माधव विदेह आ ऋषि गौतम रहुगण बहुते सोचलखिन। सोचला के बाद एकटा हुनका उपाय सुझायल। सनातन धर्म में चारिटा वेद होइ छै आ जे चारू वेद पढ़ने रहै छथिन हुनका सबके होता कहल जाइ छै। ऋषि गौतम रहुगण एहने तीनटा ज्ञानी महर्षि सबके बजेलखिन विदेह में आ ओ तीनू ऋषि मुनि ई विदेह भूमि पर पूजा पाठ हवन यज्ञ बलि तक चढ़ेलखिन। बस इहे पूजा पाठ के कारण विदेह के ई जमीन बाकी धरती के जमीन सबसँ अलग भऽ गेल, पावन भऽ गेल, पवित्र भऽ गेल। एहन सुंदर ने कोनो धाम यो भैया, एहन सुंदर ने कोनो धाम यो भैया, सबसँ पावन एहि धरती पर मिथिला धाम यो भैया, सबसँ पावन एहि धरती पर मिथिला धाम यो भैया। जबकि ई भूमि पर तीनटा होता यानी तीनटा चारू वेद के ज्ञाता पूजा केने छलखिन, एकरा तिरहोत्य भूमि कहल गेल। इहे तिरहोत्य भूमि बाद में तिरहुत के नाम से प्रसिद्ध भेल। तिरहुत तिरहोत्य भूमि के छोट नाम ये। माधव विदेह के वंश में राजा निमि भेला, जिनकर अकाल मृत्यु भेल आ मृत्यु के प्राप्त भेला तक हुनकर कोनो संतान नहीं छला। फेर एक बेर ऋषि मुनि सब मिथिला पर उपकार केलखिन। राजा निमि के मृत शरीर से मंथन क क एकटा नवजात शिशु के प्रकट केलखिन। कियाकि ई शिशु मंथन क क प्रकट काल गेल छलै, हिनकर नाम मिथि पड़ल आ कियाकि ई अपन पिता के शरीर से आयल छथिन तही दुआरे हिनका जनक के उपाधि भेटल। जनक के मतलबे होइ छै टू जेनरेट। राजा मिथि के काल में तिरहुत राज्य के विकास अपन चरम पर छला, जै के स्मरण राखऽ के लेल तिरहुत के लोक आ ऋषि मुनि सब ई राज्य के नाम हुनकर वीर आ पराक्रमी राजा मिथि के नाम पर राखऽ के निर्णय केलखिन। तै के बाद तिरहुत राज्य के नाम मिथिला राज्य सेहो भऽ गेल। स्वर्ग सँ सुन्दर मिथिला धाम, मांडन अछि राजा जनक के गाम। स्वर्ग सँ सुन्दर मिथिला धाम, मांडन अछि राजा जनक के गाम। राजा मिथि के समय से जतेक राजा सब मिथिला पर राज केलखिन, सबके जनक के उपाधि भेटल। राजा मिथिये के वंशज राजा सिरध्वज जनक छलखिन, जिनकर समय में मिथिला में अकाल पड़ल एकटा श्राप से, आ राजा जनक अपने से सोना के हल लऽ कऽ धरती माँ के प्रसन्न करऽ निकलि गेलखिन, जाहिके परिणाम स्वरूप मिथिला के हुनकर मिथिला किशोरी राजकुमारी जनक दुलारी माँ सीता भेटलखिन। ई पूरा इतिहास वैदिक काल के मिथिला के इतिहास से, एहि के बादो के इतिहास से, एहि के बाद के इतिहास जानके तऽ कमेंट में लिख के बताब जे अहाँ के पार्ट 2 चाही। आ हमरा नहीं लगे जे इहो वीडियो हमर रेगुलर वीडियो सब जकाँ 100-150 व्यूज डिजर्व करै छै। तऽ प्लीज प्लीज रिक्वेस्ट करै छी जे अगर अहाँसँ होय तऽ प्लीज वीडियो शेयर कर।